ई जीवछ नदी रहिका प्रखंड में अछि। मधुबनी से मात्र 1 किलोमीटर के दूरी पर लोग अपन छोट छोट बच्चा के मुंडन कराबऽ के लेल एहि नदी पर अबै छथिन। ई जीवछ धार छै। एहिके संदर्भ में कोई जानकारी है? नहीं नहीं। नहीं जानकारी अछि। नमस्कार, मिथिला दस्तक के धाकर न्यूज में अपने सभक स्वागत अछि। आइ हम मधुबनी जिलाक एकटा पवित्र नदी कही जे आस्था के लेल एहिठाम जानल जाइत अछि। एहि नदीक नाम अछि जीवछ नदी। आ ई जीवछ नदी रहिका प्रखंड में अछि। मधुबनी से मात्र 1 किलोमीटर के दूरी पर ई नदी आ एहि घाट पर जे घाट सप्ताह के नजदीक अछि, एहि घाट पर अक्सर एहन भीड़ देखऽ के अवसर मिलैत अछि, कारण जे लोग अपन छोट छोट बच्चा के मुंडन कराबऽ के लेल एहि नदी पर अबै छथिन आ अपना धियापुता के मुंडन करबै छथिन। लेकिन एहिठाम जे भीड़ अक्सर देखऽ के मिलैत रहैया, तकर कारण अछि एहिठुमका लोग के विश्वास एहि नदी पर। ई नदी बहुत पैघ नहि नदी नहि अछि, मुदा एहि नदी में लोग के विश्वास ज्यादा छनि। दूर दराज से लोग जीवछ नदी पर जे कोनो मनोकामना रहै छथि ओ मनोकामना के लेल एहिठाम पहुँचै छथि। बता दी जे एखन हम मधुबनी जिला के सप्ताह आ रहिका के बीच ई जगह अछि जीवछ घाट के नाम से जानल जाइत अछि। आ जीवछ घाट पर एहिठाम अपने सब देख सकै छी जे कतेक भीड़ लागल अछि। जगह जगह से लोग आबि कऽ अपन मुड़न बच्चा सबके मुड़न करबै छथिन। तऽ एहिठाम दूर दराज से आबऽ वाला श्रद्धालु सबके अपने सब देख सकै छियनि। संगे बता दी जे नदी के जे स्वरूप अछि ई बहुत दूर से नहीं बल्कि मधुबनी जिला के कलुआही से निकलल ई नदी अछि। एहि नदी के संदर्भ में लोग के विशेष आस्था छनि, तैं दूर दराज से अबै छथिन आ एहिठाम आबि कऽ अपन जे मनोकामना रहै छनि वो एहिठाम आबि कऽ अपन ओहि अनुसारे काम करै छथिन। आउ एहिठाम के कुछ नजारा सब अहाँके देखबै छी। ढोल बाजा गाजा के साथ में लोग अब अबै छथि आ एहिठाम एहि नदी पर अपना धिया पुता के मुड़न करबै छथिन। संगे और जे कोनो मनोकामना रहै छनि से अपन एहिठाम आबि कऽ पूरा करै छथिन। तऽ अपने के बता दी जे हम अखन जीवछ घाट मधुबनी से अपने के रूबरू करवा रहल छी जे एहिठुमका जे आस्था अछि, लोक आस्था, लोक आस्था बहुत प्रचलित अछि। देख रहल छी दूर दराज से लोग ऑटो से, मैजिक से अपना घर से आबै छथिन एहि नदी के नजदीक में। कतऽ घर भेल अहाँके? हमर घर कैथाही रामपट्टी। एहिठाम एलियै कोनो उद्देश्य या एनाहिते देखऽ लेल रुकि गेलियै? एनाहिते देखऽ लेल रुकि गेलियै। जानकारी अछि नदी के संदर्भ में? नहि। कोन नदी छै ई? ई जीवछ धार छै। जीवछ धार छै, जीवछ धार के जीवछ घाट छै। एहिके संदर्भ में कोई जानकारी है? नहीं, नहीं। नहीं जानकारी अछि। तऽ आउ कुछ और एहिठाम दर्शक सब छथिन जे देख रहल छथिन पुला पर लगा कऽ। कतऽसँ एलहुँ हेँ? कतऽसँ? कताहीसँ। अहिना देखऽ लेल रुकि गेल छियै। तऽ ई पुला अछि और ई पुला रहिका और मधुबनी के जोड़ऽ वाला जीवछ नदी पर बनायल गेल पुला अछि। और एहि पुला के नजदीक में ई आप सामने में अहाँ सब देख रहल छी मुक्तिधाम एकर नाम रखल गेल है। मृत शरीर के जलाओल जाइत अछि। तऽ ई अपने सब देख रहल छी जे मुक्तिधाम बनायल गेल है, जे एहि नदी घाट पर जे चबूतरा बनायल गेल है, सीढ़ी बनायल गेल है, बड़ा नीक दुनू साइड से बनायल गेल है। आ ई पुरनका पुला अछि जीवछ घाट के बगल में नयका पुला सेहो बनि गेल अछि, मुदा एहि पुला के एखन तोड़ल नहि गेल है। लगैए जे अंग्रेज जमाना में ई पुला बनल अछि। जे नक्काशी अपने सब देख रहल छी, एहि नक्काशी से अहाँके पता चलि गेल हैत जे कोन जमाना के बनल अछि। संगे बता दी जे नदी के गहराई जरूर अछि, बरसाती नदी अछि, जते देर बरसात रहैए तते देर एकर में पानी रहैत अछि, मुदा अनेक जगह से कनेक्टिविटी होमऽ के कारण जे छै से पानी हमेशा रहैत अछि। तऽ बता दी जे ई कोनो पहाड़ से निकलल नदी नहि अछि, मात्र मधुबनीये जिला के एकटा प्रखंड अछि कलुआही, ताहिठाम से ई नदी निकलल है। हम लऽ चलै छी अहाँके मुक्तिधाम के तरफ, जतऽ कि मुर्दा के जलाओल जाइत अछि। तऽ अहाँके हम एतऽ से अहाँके लोकेशन देखबै छी जे सामने में जे जगह अहाँ देख रहल छी, एक दूटा घर बनल देख रहल छी व्हाइट व्हाइट में, वो जगह अछि जतऽ कि मुर्दा के जलाओल जाइत अछि। लोग दूर दराज से अबैत अछि। तऽ एतुका के स्थिति हम अहाँके देखेलहुँ हेँ। अपने सब कमेंट कऽ के बताबी जे मधुबनी जिलाके जे जीवछ घाट अछि ओहि जीवछ घाटके सन्दर्भमे अपने सब की मंतव्य रखै छी कमेंट कऽ जरूर बताबी। जँ अहाँ सबके नीक लागल हुए तऽ कमेंट कऽ के जरूर बताबी। संगे हमरा चैनलके एखन धरि यूट्यूब पर सब्सक्राइब नहि केने हैब तऽ जाकऽ अहाँ सब मिथिला दस्तक के सब्सक्राइब कऽ दी। संगे हमर ई चैनल जे फेसबुक चैनल अछि एकरा अपने सब लाइक नहि केने हैब तऽ लाइक कऽ दी, फॉलो कऽ दी आ कमेंट करी जे एहिठुमका लोकेशन केहन लागल। संगे बहुत नीक लागल हैत तऽ शेयर जरूर कऽ देब।